कते काम हम कते बैठ कऽ केहन अचार चाटै एकर मनमे लोक सोचबो करै छै अपना अचार साटे हमरा भरि दिना काम करैत रहबै घर अंगना। गे कन्या अरे फेकना हाँ भैया या आह कन्या होना चाहिए तऽ रामलाल जकाँ देखी तऽ बड काज करै छै भौजी तोहर कन्या के देखै छै सुख सुख फुक फुक करैत रहै छै देखी तऽ आ गया गर्मी से मरि जेबो। कते गर्मी लागै बड़ी चपरासी लऽ दियली घरमे ने ई सबटा काम हम करैत रहै छियै ई बैठ कऽ अछि ने अचार ताकैत रहै छै अखनी हम एलियै दौड़ कऽ गेलियै कल पकड़ै छियै बर्तन देखै छियै कल पर ओहिना पसीना से पानि मरि देबै गेलियै। मलबै तोरा देखलक कि कते दौड़ रौदा कऽ गेलै छै। मले गे बुढ़िया तू बड बजै छी कते काज तऽ भौजी करै छै गर्मी छै गो। रे तोरा आरके अभी घर अंगनामे तब ने बुझही अखनी हम सब काम कए के देखै छी पूरा मोड़ि सोड़ि कऽ गेलियै हम कल लगेलियै पानि भरऽ आ जा कहलकै माय गेल माय के दौड़ गेल बैठ कऽ अचार चाटै छलै। एकटा बात कहियो फकना भैया मन नहि है घर परिवार में रही कतबो काम करे छै हमर बहरिया कहियो ना जासी नहि दै छै बुढ़िया बड़ हर हर तोहर बौरिया ओतऽ जे काम करै छौ ने जे के है उ भगवान उगलहा देखै छै सब नरपन हमरा से कराबै छौ रे गे अपना बेटी के जेना करली ना तेना जे लोग पर घर बेटी के कहती जे तरवा लगत तेल लए कऽ खर्रैतियै तऽ दुनिया के रीतिये इएह छै अपन बेटी ननू छनू आ लोग बेटी जे घरमे आबै छै पुतोहु बनि कऽ उ बनि जाइ छै बिछन लिअ पानि लिअ ये देखियौ तऽ मर जाबी एक शुरू पानि तऽ ई देबे ने करै छौ ककरो आ एली ने एखन बौआ, दुनू भाय तऽ देखलक तऽ पानि आनि दिअ देलक हमरो कनि एक हमरा। गिलास पानि आ कते देखाबै भौजी काज छियै रे। करतै भैया देखक तऽ एकरा पानि नहि बुझली एकरा 24 घंटा में हरदम काम करते रहे एकरा बड़ नीक अगे तोहर देह छै एकरा आरके कथी छै गे देखी तऽ दौड़ दौड़ काम करै छै ने रे लिअ बौआ, बाप रे की ये करै छौ कते हम करै छियै जे एके उहे उगलहा भगवान देखै छै रे उगलहा गर्मी देखै से मरि छै गेलियै मन हैया हम घर परिवार से चलि जाय एहि दुनू टा के द्वंद से हम तबाह मन छी के गप्पो ने सुनलियै सबके तैं तोरा गे बुढ़िया, आन लियो कते तऽ काज करै छै भौजी गे ये। देखी तऽ बुढ़िया बड़ बाजैत रहैया घर में मन परेशान कए देलक हमरा मन व्याकुल भए गेल कि कते रसून अचार तचार बना कऽ सुखेलियै अच्छा सुनू तोही केली सबटा बा तब के कल के तोही तऽ सबटा हम केलिए आ जे देखै छी हमरा बेटा सबके आबत कि चल जाइ छी करे लए ये कते आगि लगबै देखै छियै कहै बड केलकै हमर घरवाली बड करै छै तू कहै छी मरि गेली अरे फेकना भैया अखने देखलियै सबटा करै सुनना जाई तू कहना जाई कते दिनक बचते जाबे जीते ताबे की हे बढ़ता 10 बरिस और रहता सएह रहतै 20 बरिस बजऽ दियौ भैया के। तकर बाद ते घर के मालिक हम आ मलकन अहाँ टांग पसारि के घर बार करबै एते केलिए तऽ तू कहियो ने जस देली आ बहुरिया हम आबै छी छमय के जाइ छी ओकर लगे छै हमर बहुरिया बहुत केलकै ने रे अरे पानि हमरा पीबही? सिखबै लए हाँ भैया, हम बैठली पी लेबो। तोरा पानि पिया चल ई रामायण पाठ हमरा नहि सुनल जेतै ई सुति रहै छै तब हम अंगना आबै छी भात काटि दी नहि खेबै अखनी नहि भात काटि नहि नहि एखन हमसब भऽ गेल छै अखनी से जे अंगना सब बहरे तऽ ओकरा देह पर बज्जर खसि पड़तै पत्थर भए जेतै सुनै छी पत्थर दऽ दक बूढ़ देह सूढ़ छै बज्जर गारि दै भए छै दऽ जेतै। दक बड़ नीक लागैया बुआ अंग जाय दियौ भौजी टेंशन नहि लिअ जखनी तखनी अहाँ सब नहि रहै छी तऽ हमरा गारि से लूटि लै छी एकटा बात कह दे फेकना की भैया ई जे पर घर के बेटी आयल छै अंगना एकरो बेटी ने ककरो एहिठिना गेल छै सही बात छै भैया सास आ पुतोह में मेल मिलाप जहिना नहि रहै छै तहिना बज्जर खसै छै काल घर करै छै रे हाँ भैया ई राम कहानी सुनला से नहि तऽ बहुत काम छै चल छोड़ दे एकरा आरके लड़ा दही एक आपस में जे जीतते ना हाँ से अपन जीतते चल चल कतेक कह देलियै एक बेर नहि चुइ सबत पड़ी जते गारि पड़े बुढ़िया टोटल आशीर्वादे भए रहल छै जो चल चल ए, फेक ना आना सुन हमहूँ जा चल फेक ना एना सुन ना की भैया की एहिना हेता की कह कते बढ़िया तू काज करै छी बढ़िया काम करै छा ए, देखलियै तऽ कते बढ़िया कल तल हम जे एते करै छी हमर जस कतौ नहि छा तू करै छी लेकिन झगड़ा नहि करी ने एते काज करै छी तकर बाद तू झगड़ा करी ओकरा से एक दिन तू जाँच कर देखी तू फेकना सब हम करै छियै कुछो ने उ करै छै अच्छा ठीक छै तऽ आइ हम आ केहन कहूँ छोड़ा बजले है हमर छाती नहि फाटै छै। गे मैया, तू टेंशन नहि ले, बुझली? हम आइ साँझमे रामलाल भैयाके लाबै छियौ आ सभटा देखा देबै जे की होइ छै, बुझली ने? तू कलप नहि। भरि दिन काम कए लै छै आ ओ जे आबै छै हल्ला दै छै कि चढ़ दऽ कऽ काम करऽ लगै छै सबटा हमर काम। अखन भाड़ा बर्तन हम लाबने रहियै, गेलियै कल चलबेलियै, मोल जा सुनलकौ ने रामलालके बात कि दौड़ कऽ चलि गेलै कल। अच्छा, तू कहै छै बोहरिये बेसी करै छै। तू शान्त रह, आबै छौ भैयाके साँझ लऽ कऽ, ठीक छै? हँ, तू एकदम बात एकदम के तू निश्चित। तूक लगा, हम जाइ छी। जो जो जो, तू या भैया, तू बजऽ नहि, चुपचाप चल। आइ देखऽ भौजी की की करै छै, चल। आ यहाँ पता लगबे ने से ठीक रहते। हँ, चल। मैं जे ओते बिल खाइत रहे छो रे, कुछ दालि में काला जरूर छै। हँ। फेकना। भैया, ताहि दुआरे कहै छै, चल। आ मौगी हमर चमचिकनी बुझाइया हमरा, आ जाइ छी तऽ कते मुंह कान पोछि दै छौ अपना आर के। हँ हँ हँ। आ ये पता चलते है। चल। बैठल रहै छी आना कऽ रह, पछाड़ी तोहर हाल गति हेतौ, कनि मरऽ दे हमरा। मैं कनि दालि पका देब। जेना लगै छै केहन सेठ के बेटी रहै, हम कलरवा के बेटी छी। बड़ बाजै छै, भनसा करते नहि करते आ बाजे शुरू करते क्या तनि तऽ की ने। कोनोटा छौड़ा खेलो ने छै, राति रातिो ने खेलकै, एको चीज विचार छै, बैठल छै केहन। ककरो नौकर छी आबै करब? हेतै छौड़ा सब खाइ। ककरो नौकर नहि छी हम करब, अपने पका पका के खा जो। मैं ये कनि आलू भुजिया बना लाब आ कनि आलू के चटनियो बना ले। विचार है छौ ने करती? कथी बेला के बाजै हैं? छी कुछ बजे भनसा करू ने। बैठल रहता वहू सबके उचका पुचका देती तऽ रौद लगतियै ने। नौकर नहि दूर छियै। होइ छै ने सामान सब। अहाँके नौकर नहि छी हम एको। ए, हम तोहर नौकर छौ? तऽ छियै ने। एहिठाम जब बैठल छली तो हैं खूटा लऽ कऽ, आ मेघ बुनी चलि एतै, रौद चलि जेतै, या चारो के लड़ देती, खटै के लड़ देती, एहि सबके लारि देती तऽ रौद लगतै ने। नौकर नहि छी, कनि आलू चटनी आ कनि भुजियो बना लेब। तोहर नौकर हमे छौ? आ दूटा मरचाइ कनि भुजि लेब झजगर से। आ छौड़ा सब जे एतै हँ तऽ खेतै की? एखन धरि भानसो गेलियै तऽ महंगी चढ़ेलियै, जरना लाबलियै, आब हम कुल्हा फुकबै। नौकर नहि छी ककरो करब, पका कऽ दियौ खाइ ला बेटा सब। सब जे करै छौ, टेवा पकड़ि लेने गे। छी। की देखै छी? अगरबत्ती डिब्बा कहाँ छौ? कनिया तऽ कनि अगरबत्ती आ कनि सलाइ। की भेल ये आय? कहलकै गे गे सतमे मानै छ? तऽ कहलकै नहि, से तऽ देहे कहै छी। देखली है फेकना? हँ। तू चुपचाप एतबी रह। ताल माल करै छै ई, अरे एतबी चुपचाप ताल रह। माल। सब ताहि चीज दुआरे भैया के पकड़ि के लोली। चल, चल, करै छौ। नहि लड़ऽ के पड़तै। तऽ की दै छौ खाइ लए? नहि लड़, देखी। बैठ एतऽ बैठ। चार जगह पानि अगे लागै। अगरबत्ती नहि लिया तऽ। की भेला, केना बजियै ई? ए। की भेल तऽ कान हमरा के कटै छै तुरन्त, की भेला केना बजियै? अगर असली घर वाली बनल नहीं है जो तऽ तोही घर वाला बन, हम ही बने जो घर वाली। कोन भाषा अहाँ बाजै छी ये? की भेल, पागल तागल भए गेलियै? तू जे ना नौरी जकाँ हमरा माय के लगेने जे कनि भुजियो कए लेब, कनि आलुओ चटनी कए लेब आ कनि अचारो के लारि लेब, तू छी सास की उ छियै सास? आब ओते भरि दिन काम केली तऽ नहि भेलै, एक रति भनसा कए की भए गेलै तऽ पहाड़ उनटि गेलै? व्यवहार व्यवहार माय बाप नहि सिखेने रहो? हम नहि भैया जानै छी किछु। बड़ जुमान चलबै छौ भौजी। बड़ बाजै छै बुआ, अहाँ नहि बाजू, कह देली अहाँके। आ नहि बाजू, काल्हि देखलियै कते काज करै छलै, अपना आओर नहि छलियै तऽ अयलक तऽ अपना आओर चलि गेलक तऽ कुछो काज नहि करै छल। एहि दुआरे हम चोरा के एलियै रे। ई सब नहि करतियो फेकने तऽ ओकरा चीज देखती आँखि। ना। ई साल भरि के अचार छै, जन हर धिया पुता खाइ छै, की खाइते? तू कहै छली भौजी बड़ काम करै छै रे। ये चुपू, नहि बाजू, बड़ बाजू तखन से अहाँ। मारबो दांत के खोपिलटा झाड़ि देबो। चिन्है छी हमरा घर परिवार में संस्कार अगर जमा के रखबो तऽ राख, आ नहि तऽ डेली खुरपी ले चलि जाइत रह। तोरा सने बहुरिया लाइन लगा देबै गई। जान क्या लेब तऽ 10टा और क्या लेब? तऽ तू जेबही मैं तऽ तब रहत ना। हेबे ने, रहब रहत हइए ने, आ 10टा बोहरिया करे वाला भए गेल छी अखन के, एकटा तऽ सकबे ने करै छी। कते काम करब घरमे? सारा काम तऽ करते छी, एक रति भनसा केलक तैयो पहाड़ उलटि गेला है का। गे फरमाइशी वाली, एकरा फरमाइश दै छी आलू तरुआ मरचाइ झबगर से खेलब आ तू हबगर से खेलब। फेकना, कहै छलियो, पतियाइ छलही। हँ गे। है ना, सुनिए, ए सिस्टम से नहीं चलते घर परिवार रहना या। कथी लए लाबले बियाह करके? दहेज किया लेलियै तऽ 20-20 लाख टका। बियाह कए के आनलियै माइये के दुख देलक कि सुख देलक? तऽ माय के एक भनसा केलक तऽ कथी भेलै, देह घटि गेल माय के। कुल्हा ओते करै छियै हम खेत खेती पाती करके आबै छियै तकर घर बाद से घरमे बाहर तै कुल्हा से चूल्हा हम तै देखै करै छै हमर दशा बगा। अच्छा, एहिना ए। बैठ के पहिले तू चुपचाप रह, हम सब सिस्टम देख गेलियै। अगर चुप छोड़ दे, नहि हेतै भनसा तनसा नहि खेबै। नहि खाउ। तोरा एना कर, तू अपना बाप के फोन लगा हले मोबाइल। कथी ला बाप के फोन लगेबै से? जे जहाँ टका पैसा ओकर लेना छौ सब दए देबै। हले फोन लगा। कथी ला हम फोन कर, हम फोन तऽ नहि करै छी। हले फोन लगा। बियाह कर, बियाह कर। हले फोन लगा। फेकना एक ते हमरा दिन में नहीं लगबै छै, हमरा भैया, हमरा छोड़ियौ मारबैत ने एकरा। रहैया। फोन लगा। नहि लगेबै हम फोन तोर। एकरा के बाप के फोन लगा ता। ला बता। लगबियन तऽ की एते की करतै? बियाह करके लाबलियै कथी एकटा काम तहु नहि कहै करबै। छली माइये हमर नटीन छै। एकोटे काम नहि से करबै। कहै छली, आइ तऽ विश्वास भेलो सबके, आइ तऽ अपने देखली। आइ करलियै तऽ अहाँ बड़ बुझै लागलियै, आन दिन करैत तऽ कतऽ रहै आँखि बेटा आन सबके? दिना लोग नहि देखै बेटा नहि छलै। देखै छल। सिखबै छी तू हमरा। सुदामा महाराज जकाँ लक लक कए के आयल रहै, देखै छी ने धोइत फोड़ने जाइ छै। खा कऽ बैठ कऽ देह पालि लेलको। सबटा बुढ़िया से काम फोन करा। लगा रे, फोन लगा। एकरा बाप के नहीं लगबे, एकरा फोन लगा। कथी ला जेबै से हम? भैया में लास्ट कथी में ला जेबै, हम जेबै? नंबरे बिसरि जेबही गेलियै। नहीं। नहि जेबू। लाते लात देबू। तोरे कहाँ से लाते लात देबही? छोड़बै ना हम आइ। नहीं बुझल छै अखनी मामा। एकरा नंबर फेकना हमरा हमे नहि बुझल छै। भिरियो ना फेकना, अखनी भिरियो हमे तऽ चारि दखर माथा के झोट पकड़ि लेतै, कोनो इज्जत हमर नहि राखतै। लड़ाई ताहि नहीं करे दुआरे के नहि छौ हम मैं, भिरै लड़ाई छी। नहीं करे के छौ। अरे अरे हेलो। बाप बाप पठेल के कथी ले एकरा नोड़ी बन गेल रहेला? कते नोड़ी बनबे कर हमे? कुछ हाँ। नहि करबै हम। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम करै छी। एक बेर अपने आबियो एहिठिना। कथी ले तऽ नहि आबऽ के छै बाबू, नहि आबऽ। अहाँके बेटी के हमरा आरके परवरिश कर नहीं सकबै, अपने सकुशल आओ, बेटी के लए जाओ। ले जाओ। हमरा माइये बाप के नहीं सुख देते तऽ एहन बहुरिया राखि के की करबै हम? एकरा मूर्ति जकाँ सजा के रखबै। मंगनी में लाभ नहीं रही, मंगनी में आयल छलियै, टका पैसा नहीं लेने रही। की भेलै से बात सब अपने एहिठिना आबि के बुझियौ। किछो नहि भेल छै, नहीं आबे के छै अहाँके। हाँ ठीक छै, हाँ हाँ ठीक छै। नहीं आ बाबू कहि अच्छा, देलियै या। अहाँके। मुँह चुपचाप करना रह। एहन काम करतो फेकना ई हाँ। जे बैसनो छै, हम देखै छी कहियो ने कतौ हाथ गोड़ चल। धोइ के मचा कोचा के दे दै छै। होटले में खा लेबै, माय के छोड़ दे खाना, तू अपने केनो घर बना बना ले। गोड़ दे दैया, चल अपना चित होटले नहि में खा ले। चढ़ैत रहैया। भरि दिन धिया पुता खातिर, माय बाप खातिर राना मना काम जाओ क्या काम। होटल में खा ले भरि पेट। देखै लए एहन जाओ। चिकन चला भैया छौ, होटले में काम खा ले एको बुढ़ा टा तो नहि भूखले छै। रहते ना 2 दिन तब बुझते। चला। हाँ जाओ ना। सुंदर रहला से नहीं छै कि व्यवहार सुंदर रहना चाहिए, ई छुछुंदर के व्यवहार नहीं चाहिए हमरा। मैं अहाँके बड़ नीक या। हे झाड़िए देबो अखनी सुनली हम। फेकना केहन बात करके छै, डर एको रति कनिको डर नहीं छै एकरा। कहे एको मिसकिया डर एकरा ले होइ छै। चल होटले में खेल। चला। ये सुन सुनो, कतऽ जाइ छी होटल में? खाना पका दै छी, होटल में नहि जाइ के छै। माइंड तोरा पछाड़ी में छौ कि अगाड़ी में? लोक करे छै अगाड़ी में, तोरा पछाड़ी में छौ। कथी भेलै? कथी लए तेला कर जाइ छी खाना पकबै लए? तोरा भोटी को हम नहीं मार देलियो गुटे ना त फेर कदी कहना नहीं। जाइ छी खाना पका दै छी, नहि जाउ होटल तोटल। अरे फेकना बुरा ओकरो पैसा लागि जेतौ होटल में। आ होटल में के हम भुखले खाना रहबै? बनबै छै। मैं भुखले रहतै? भैया मैं वाली गए, मैं वाली एते काल से रही तू सास वाली, आ भए गेली my भाभी। एहने प्रेम से जे my कहबी तब ने तोरा बेटी कहतो। आ कार कमा जकाँ टाँय टाँय मार दे। कनि ललुआ के चक्को बना ले, कनि सागो बना ले। जेना बाप हम गे। एकर नौरी हम कहि दै छियै तऽ तू कह, तोही कहि ले कहि। अरे कही हमर बाप ए, तोरा सेहबे ने करतौ। बाबू के फोन तोन नहि करू, ई तऽ इज्जत प्रतिष्ठा छै ने बाबू के। काल्हि भोरे बाबू के लोक समाज सब की कहतै जे केहन छै बेटी, जे ससुरामे की केलको जे लड़ाइ झगड़ा करै छै। छोड़ि दियौ, फोन तोन नहि करू, जाइ छी हम खाना पकबै, आइ दिनसँ नहि करबै। माफी मांग, माफी मांग रे। लगै छी नहि बाबू के फोन करे लगल। नहि मारही ना, छोड़ि दही ना देखना। आब की करबै, नहि बुझै छै तहन ओना करै छै, रस्सा रस्सा समझि जेतै की। हम कहै छै नाक नहि रहतै छोड़ि तऽ दही। खेती। नहि रामलाल, नहि ओकरा बापके फोन तोन करियै, नहि बोलाबियै। कर दक भैया, माफ कर दक। अपनो आब नहीं के कर। लोक की कहतै, जेहने सिखेनहार तेहने केनहार, ओहो बेजत हेतै, हमहूँ चला भैया बेजत। छोड़ दक, बैठो। बनबै छै खाना तरका स्थिर रखैया, करबै की? ले चुप, जा खाना बनबऽ के सबके धऽ बीख लहरा। आब कखनी जेबै तऽ खेबै ने। जल्दी खाना बना के धऽ ओहि सबके। जल्दी बनाबियो खाना। नहि करतै फोन तोर, नहि लाते तोरा बाप के बोला के। एहि दुआरे कहै छै संस्कार व्यवहार देख ले लड़की के तब बियाह। हमरे सन के सास तोरा पेड़ लगल छौ जे एते साहस करै छै। जल्दी बना के दे। संस्कार व्यवहार एहि दुआरे कहै छै देख ले तब लड़की के संग बियाह करिह। टाका पैसा कोनो बड़का भारी चीज नहि छै रे। टाका पैसा तऽ कमा के भए जेतै, देह के मोल छै। सही बात छै भैया। आदमी जखन गलत पकड़ा गेलो जिंदगी भरि हर हर खट खट परिवार में सुखी शांति नहीं रहत। आब भौजी सुधरि गेलै, आब ठीक रहतै। सुधरि जाय तब तऽ चंद्रमा ने छिटकतै रे। ले ने रामलाल, कते बजबी फेकना तोरा और का, आब लोगो सुनतौ की कहतौ, समझ गेलै गप।